महारानी जकाँ। बाप रे बाप, एते कते हाथ दुखाइया। हाँ, बैसल बैसल। क्या हो गया? सुबह सुबह खाली चिल्लाते सुबह रहते सुबह खाली। चिल्लेबै ने, सुबह छै, देखियौ 10 10:30 बजे छै, महारानी अखन सुति कऽ उठलखिन हँ। तो हाँ? क्या हो गया सो के उठी बड़ तो? दुलारू। हाँ, माय बाप छै जिंदा, माय बाप पर इतरे रहल छै। मैं जा रही हूँ बाथरूम सुबह सुबह। हाँ, तऽ बाथरूम जाइ छी, अथी जाइ छी, ठीक है, घरमे नहि छोड़ो, जेबै। रहने दो, मुझे नहीं जाना है बाथरूम। इसके लिए भी जाओ तो भी चार बातें हाँ, सुनो, तो सो के उठो तो भी चार बातें सुनो, मतलब हर वक्त खाली चिल्लाना ही होता है। हाँ, ये बेड सुना सुना कऽ भाय के भाभी ना मुझे देख के जलने लगा है। केला करै छै ने? खाली हर वक्त खाली गाली देते रहता है, हर वक्त गाली गाली तऽ देबै देते ने रहता है। गाली? हाँ, घरक काम काज नहि करतै तऽ देबै ने? कते प्यार मैं से जा कहू रही हूँ, ने। मैं नहीं रही। कतऽ जाइ छियै? टाइम देखियौ तऽ कते होइ छै, 10:30 बजै छै। कतऽ गेलियै? हाँ, हमरा की पता कतऽ गेल, पुछियौ ने कतऽ गेल से। जीरो बाइस कतऽ छै? जब हम ओकरा से पूछै छियै तखन एना एना केना हमेशा फाड़ रहै हँ छियै? फाड़ रहबै, आब हमरा बस के बात नहि यऽ। आब अहाँके बहिन 5 से निकलि गेल यऽ, बुझलहुँ ने? आब 5 मे नहि रहल। है, 5 में नहि छै? हँ, नहि कथी कऽ यऽ। देलकै? अब हम बहिन चोरी कऽ देलकै? नहि, अहाँके बहिन तऽ बड़ नीक यऽ, बड़ सतबरता यऽ, बुझलहुँ ने? हँ, तोरा जकाँ बदमाश हँ नहि तऽ छै। कखनो बुझले? बहिनके कहै कहीं मुँह छियै लगबै छौ तोरा सँ? तऽ कखनो कहै छियै जे काम काज करत घरके से? आब करबे करतै, जहन सासुर जेतै गे तऽ अपने करतै, जहन बोझ पड़तै ने तहन अपने हँ करतै। तऽ तू ही जइहन संगे संगे कऽ तू नैहर में करै तू छली ही संगे संगे जाकऽ कऽ दिहन गो, बुझल ने? दिहन सासुर हमरा। जेतौ तऽ सीख कऽ जेतौ रौ, जाहि घर जेतौ ने हम चूल्हा लगे करै छी, बुझल ने? देख मौगी, आ तू बड़ एकर बजै छी, जड़ि, एकर बुझले? जड़ि तू हेबही, तू है, तू जे माथा मुँह में पर आबै छै से चढ़बै छी। बजै छै, जे मुँह में तऽ आबै छै से हम बजै छै। हम नौकर नहि छियौ, बुझले? बुझल ने? हमरा के नौकर देखे रहल नहि छी रही। रिश्ता, बुझल है? रिश्ता नीक देख रहल छियै, बुझलियै? चाहे रिश्ता देखी, चाहे कतौ फेर दही, हमरा कोनो काज नहि। कनिको तऽ दया आबै छौ हमरा जे ननैद के लेल जे छै कथी कनि पर- सोचियै, हैं? कथी पर ननैद के लेल सोचियै। ओहि ननैद के दया आबै छै हमरा कोनो, जे हम भाउज लेल सोचियै? अहाँके हमर तऽ भाउज ओतऽ भरि धिया दिना पुता छै, यदि तोरा कथी कहिए के देलकौ, धिया हैं? कथी के धिया पुता? हाँ, तू धिया बुझै पुता छै जे- छौ, तू काल्हि जनम रह, तोर बहिनो आइए ये मौगी जनम। मारऽ लगबो तोरा बुझल हम, ने? बुझले? मारऽ लगबो। मारऽ लगबो। बुझले? हाँ? हम किछु मोटकी करै के छियै तू तऽ कथी मारऽ कहली गे? लगबो। हाँ? हम ननद के बारे में हाँ, तऽ कहबै बहिन ने, के कथी कहली गे? कहबै ने जे चालि चलै छौ ने चाहे बहिन, चढ़ै छौ, कथी बुझल कऽ देलकौ? ने? अकेला पर मसाला पीस देलकौ तोरा? हमरा कला पर, हम तऽ कला पर हम मसाला ए तऽ पीस देख ले, बुझल ने? नहि मोन करै छौ जे मारि खा के मोन करै छौ तऽ हमरा बता दे, बुझले? हाँ, तऽ देखी ने, मारि कऽ देखी ने, देखी चलि जो नैहर में। जते बड़ा नहीं जबो, आ तू बहिन संगे जेबो। रहमो, ए खुला, हाँ, खुला। बहिन संगे रहमो। हाँ? ई एकटा भौजाइ छी, कम से कम माय बाप नहि छै, कम से कम तू नहि देखबी तऽ के तू देखतै गे? देखी, तू देखी, हम नहीं हम तऽ देखबो। देखे रहल छी। हमरा लेकिन बस के बात नहीं छै, हम बहुते देख तऽ लेली। चुप रह, नहीं मुँह में चुप ताला रहबो, लगा ले। नहीं ताला बुझले? लगा के रहबो। नहि लगेबा तऽ हम बुझल जे छै ने? सी देबो। हाँ तऽ सी देबो तऽ हमहूँ सी देबो। आबऽ दिन बहिन के, आबऽ बहिन के दही, आबऽ दिन, हमहूँ सी बहिन देबो। आ कपार आइ पर के बाद- चढ़बै छी ने बहिन के, ठीक छै ने? अखन खूब चढ़ा ले कपार पर मे, जखन काल्हि अपना कतौ ऊँच नीच पैर देतौ ने टुनकी बा, देखी। तखन तोरा याद एतौ बताउ हमर तऽ। बात। ठीक छै एहन बात ने? बजै छी, तखन कनिको याद लाज एतौ। लगै छौ, कनिको तोरा लाज लगै तोरा छौ। सबके लाज लागै छौ? हाँ? कहि। तोरा कथी लाज लागै छौ? हमरा जवान एहन बहिन बहिन जे छै, यऽ, हाँ। हाँ, तकरा हम घरमे कहियो बैसै नहि, काम काज करै लए अहाँके तऽ कहियै, हाँ? पड़ोसे भरि दिन खाली मे गेल बहिन हेतै। फोन चलबैत रहै आब की छौ। भऽ गेलै तऽ आ फोन चला लेलकै तऽ की भऽ गेलै? फोन चला लेलकै तऽ हमर बहिन गलत पड़ोसे भऽ मे गेलै? जाइत जाइत ने कहियो उड़ि जेतौ, बुझल ने? देख आ मौगी, तू तहिया बहुत जाइत बदले रही। बहुत बजै छै, बुझल हम ने? मारऽ लगबो तोरा, बुझले? हाँ, मारऽ लगनो, हम शपथ छी। खेने छौ ताहि दुआरे तऽ जे छै हम सब तऽ खपत नटिन निकालि देबो छी, तोरा। हम तऽ नटिन तू छी, छेहन ठीक छै ने? नटिन। हम पागल भऽ गेलियै तऽ हमरा डर अछि। आ बहिन के लऽ कऽ रह, बहिन के रख लऽ कऽ रह। टुनकी थर बा, मुगी तऽ टुनकी मरि वाला जो, नहि तन। मरि जो। ई टुन तू मरि जो, दोसर तू बियाह मरि कऽ ले, जो, मरि जो। ठीक छै ने? हम तोर बहिन मरि जेतौ, बुझल देख ने? मौगी, तोर पूरा मारऽ लगबो खानदान सीधे, अथी बुझले? भऽ जेतौ, बुझल ने? नट्टी मौगी नहि तऽ बच्चा ई नहि गिरा- बुझै छै, नहि ओकर माय छै, नहि बाप छै, हाँ, बच्चा जरै गिरा छी, देबो, बच्चा जरै गिरा छी। देबो सबके गे पेट मे, धूमधाम से बुझल ने? बियाह करे दे अपन हाँ, तऽ बहिन के, करा बुझले? लिहन। आ तू जरबे, नहि करिहन, तू तोही जरबे। करिहन, तोही करिहन। कथी लए बहिन के दोसर घर भेजबो? बहिन बड़ देख। दुलारू छौ ने? मनसा बहिन के वजह से हमरा की करब? हमरा मार, हाँ? ई बता तू साँप के बच्चा के नमस्ते, आ की कऽ केलियै ये? ई के छियै? हाँ? ये, शादी किया इसके साथ में। तऽ शादी जे किया है? कहाँ छै? देखऽ तऽ भेड़ा बड़ पहुँच गेल छै। आय अमन सर, बाहर निकल के देखी कथी छियौ से बहिन की कऽ के एलो करना। तोर मुँह देखियौ बाहर आबि कऽ। देखी ने आबि कऽ, आ बहिन के मुँह बड़ देख, नीक छौ तोहर बहिन के मुँह। मुँह देख ने बहिन के। हाँ, ई छोड़ा के छियै? बियाह जहाँ जे के के कथी छौ? देखी ने, देखी ने, देखी, दूसरे गांव से। देख, दूसरे गांव के हैं? हाँ, के छै गे? दूसरे गांव। की केलियै ई सब? शादी किया इसके साथ मैंने। बियाह केलियै? और तुम के बाप पहले तोरा घर में बहिन छौ कि नहीं छौ? हाँ, है। तू तू जे केली प्यार करै छलै दुनू। प्यार का भूत उतार दो, प्यार का भूत उतार दो, बुझल? सीधा कथी काम केलियै गे? तोरा चक्कर में एकरा हम 10 टा बात कहलियै ले, हमेशा आ, नीक तोरा केलको। चक्कर में एकरा बजैत नीक रहै केलको मनसा जखन कहै छलियै तखन जे तऽ नहि तू कहै बुझै छलै छलियै से ने। हा गेलै तोरा मुँह में जे छै ने कीड़ा हाँ, तोरे तोरा चक्कर मुँह में पिलुआ करतौ तोरे चक्कर तोरा में बहिन पिलुआ के रोज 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 खाली लड़ाई करते थे सुन हमरा कोनो लाछ लगे हमरा मुँहे मार चिढ़ तो देली तो मुँहे बियाह चिढ़ कर लेबही हम हमरा मरि कोनो लाछ गेल लगे तो भाय मरि गेल हाँ? हैं जेना तुम तो my बाप अपने जाइ छलै हमरा घर मुँह मारै लेल आ तब हमरा कथी ले कोनो लेली? लाछ लगे आ तब कथी ले ले तू अपना घर लग जाइथिन एतऽ लऽ कऽ अपना घर गेल छलै मम्मी पापा नहि रखलकै। तऽ मम्मी पापा जे नहि बचपने से रखलकौ शादी मम्मी पापा जे नहि रखलकौ तऽ तू एतऽ की समझ के गेलै की समझ के मम्मी एतऽ कहलकै कि भैया भाभी राखि दे। कथी देख के कथी के धर्मशाला छै कथी के छा तू हमर मुँह उठा के कऽ छी पैसा हमर चलि जा बहन हूँ आपकी हमर के कथी के बहिन के तू कैला करे छै कैला छोड़ दे जो भैया कुछ भी खेलिए जा सार मारा लगबो तोरा हम बुझलो मुँहे मुँहे फिर हम लाश चलि गिरा गेबै। देबो हम सीधा लगे बुझला सोचो। दुनू के लाश सीधा गिरा कर गिरा के देबो एक महीने के लिए रहने चल निकले स्कूल कुछ महीने के लिए आब तक उधर गेला जो उधर गेला चल निकले जा निकले जा जो आ कहीं मुँह देखा।